अरे हाँ, अरे हाँ, हाँ हाँ हाँ, चल जाइम। आ आ आ, अरे हाँ हाँ हाँ, अरे हाँ हाँ। ये मन सन की करै छी? मन बौआइ छ। बाप रे, बरद सब लटुआ गेल रे। ले खो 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 खो, बड़ी पालल खर्च आ बोहै है ईमानदारसँ। गाड़िया टेढ़ करैत रहै छै, आरि कथा तोड़ि देबो कलेजा जहिया ने तहिया। चल आइए तऽ पैरा उगा देबही तोर। कते खर पालल छै खेतमे, बाप रे बाप। ए आगो बा, कनि कला वंघड़ै छियै आब ने, ताबे बरद चरै जे फेर जोतबै, ओकरा छोड़बै केना के जान। अक्सेस गर्मी भए गेल छै। भगवान हो, एके दे हंसू तऽ नहि चलि ने जा, मरि जेबै, दुनिआसँ छुटि जेतै झंझट। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए। बाप रे, कते रौद भए गेलै। केना एहन रौदमे हर जोतैत हेतै? प्याससँ तऽ छटपटाइत हेतै। गाय मालके करऽ लागलै। कनि कथी करू? जा यौ यौ, ए तऽ सुतल छियै? हाँ। लियौ, पानि लियौ। बड़ा छेबे केल छै। हाँ। अरे बाप रे बाप, आइ तऽ बुझ की पड़ी, हमरा पानि चढ़बऽ पड़त बेस। तऽ अहाँके कहैत रहै छी तऽ अहाँ कहाँ हमर गप बुझै छियै से? आइ देहमे कुछो नहि यऽ, पता नहि देह डोलैया। आइयो हर बरस से जोतनाइ जरूरी छै? ट्रैक्टर से जोता लेबै तऽ नहि होतै? बाते नहि अहाँ बुझै छी। कते पैसा लै छै? 10,000 टका बीघा लै छै, 500 टका कट्ठा। एकटा बात कहू, बीमार जे पड़ि जेबै तऽ ओते पैसा तऽ हॉस्पिटलमे जेतै कि नहि? आँय, से बाते नहि बुझै छियै अहाँ। ई 50-60 हजार के बरद राखने छै, एकरा कथी दोहबै, दूध खेबै? तऽ दही करि दियौ ने, हटा दियौ ने, बेच दियौ। केना कऽ बेचबै? फेर भोर भिनसर बाहर नहि करै छियै, कुट्टी नहि काटै छियै, तऽ हमरा मोनके जेना खोजली देह नहि ओरैत रहै छै। भैंस आरो दूगो पोस लिअ, बुझलियै? आ एकरा हटा दियौ। बाते नहि बुझै छै। आ कुछो भऽ जायत तऽ हम कथी करियै? भैंस के पानि तानि पियलियै? हँ, पियलियै। पानि ठा बड़ी छोड़ल पानि रहू, पियलियै। पहिले ओते गर्मी में नहीं पीऊ न ओते पानि। खोखियो हैत। सड़कियो गेलियै गौआ। चलू, हम कहै छी छोड़ि दियौ, अथी लए कऽ चलू। नहि, चढ़ऽ दियौ। आओर लए कऽ चलू। ओकरा गजारऽ पड़तै, पानि चटपटा गेल छै। ए छूटि जेतै। मरै लए करै छै ई, की कहै छै, गजारऽ पड़तै। चलू, लऽ कऽ के चलू। करतै? दोसर के करतै? कथी करतै? ओते पैसा बचा कऽ नहि जाइन। बात यहाँ नहि बुझै छी। एहिठिना बाहरमे हवो लगै छै, घरमे हवा लगतै। घरमे जाकऽ की करबै? बरद देखियौ तऽ कते घास फालल छै एहिमे। जाउ, हम निठा से चढ़तै। देखियौ, पजरा उगा लेलकै, घरमे कुटियो नहि काटऽ पड़तै ओकरा। आइये। देखियौ ने पहिले कते पेट छै। बोलब तऽ नहि, दोसरमे चरबै छै फेर गाय। खसले छै तऽ ओहिना रहै छै तऽ। हमरा तऽ बुझाइए जकर ई सब छियै। दिना नहि ने आबै छै हौ बाप, कहियो काल एलियै, ओहो तऽ आइए कता एलियै हर जोतै लए, तब जा करके हम धए देलियै। आ बोलत तऽ नहि कहब फेर? नहि बजतै, कुछो नहि बजतै। ये चलू ने, छोड़ि दियौ ने। ओकरा हम जाबैए गजारब नहि ताब नहि छोड़ब ओकरा, गजार जाइ छी देबै। हम घर, जाउ। बैठू ने कनिका। पानि पियलियै ने भैंसके? हँ, पिया देली। आ बकरीके ठोकि देलियै बिरारमे? ठोकि नहि देली, बड़ रौद छलै रे, बान्हि देली घरमे। बने बान्हि देली। बाप रे, ओहो बकरी मरि जेतै, जपाल भए गेलै। हे, हमरे जीवैतमे ई धन यऽ, हम मरि जायब तऽ कुछो नहि रहत। तऽ हम ओते धनके हम नहि राखऽ सकबै। साफे नहि आना करबै तब हेतै। बकरीके सबेर सकाल खियाउ, भैंसके रौद करै छै, सबेर सकाल धोइ धाइ कऽ पानि तानि अहाँके पियाउ। जिंदगी ओतने से शुरू होइया, ओतने पर खत्म हैत। माय गेल, देखी तो सब घास चरा लेलकै बरद लगा कऽ, आ दुनू प्राणी केहन गाछी तरमे बैसल छै, गप दै छै। हम जे कहबै, हम जेबै कहै लए ओकरा तऽ दुनू प्राणी मिल कऽ मारतै हमरा। एना नहि हेतै, जाइ छी पापाके कहबै। तब आइ पापाके आँखिसँ देखा देबै ने, कहबै देखी केहन कऽ घास चरबै छौ। ओहि दिना गाल नहि लगऽ देने रहौ, आइ देखी केहन केहन कऽ घास चरेलकौ यऽ बुला बुला कऽ। चल तऽ हम खेलना कऽ ने कनिया, आर हम खेलना दूटा गाछ तरमे बैसल छ अपन। तू से ओकरा किछो ने कहली? हम एक बाजी कहने रहियै खेतमे जारि काटि कते तू मार किछो ने रहलै। कहली? तोरा बुते की हेतौ? हमरा मारतै तऽ न माल न बकरी न किछो करल है छौ आ न तोरा खेत पथार देखल है छौ। तऽ मारतियै तऽ टांग हाथ मारे छै ओकर बसा गर्दी चले हे, देख। देखो हेबे, देखो। सब खा लेलक, हे देख। देख केहन के बैसल छ, देख। नींद लाग लागलै ये। यौ अंगना रे। राम खलन, तोर जिम्मेदारी तऽ नहि चलै छौ। की भेलौ? ई एना जे बरद धए देने छी, बगैर बढ़ाले घास छै ई। बगैर घेर ले। घासे ने खाइ छौ, बैल नहि ने खेलको तो। नहि तऽ घासे ने खाइ छै तऽ तू अपना मे चरेबही कि लोग मे दए देबही? ई तऽ खसल पड़ल छै तब ने चल। खसल पड़ल छै तऽ ओहिनाते घास बढ़ल छै। भैया। खसल लेती तऽ सब ने चढ़ि गेल लैतियै। गिराइ छलै कनि। अखनी तऽ हर खोलल ये, कहलियै कनि 10 कर खाइ छै तब जाके फेर। तोरा जोका निर्लज पतित आदमी हम संसार मे नहि देखने रहियै। एना बुझलियै ने? कथी बजै ए, छौ? घास पाल के रखना छै तऽ अपना माल जाल ला घास पाल के रखना छै कि तोहर के माल जाल ला हम पाल के ठीके रखना बात छै कहै हौ? छौ। से बना नहि बज। ओहि दिना हर मांगने रहो तऽ केना कहलियै? कथी कहि नहि बजबै हौ? कहलियै अपने हमरा बड काम छै। तऽ देखी तऽ तोरो के तऽ ट्रैक्टरो से कदवा करै छै, हम तऽ हरे लगे। तऽ हर लए कर छी तऽ अपना मे जो ने बान्हि के खिया न। आ ओहि दिन अपन किया धान खिया न। ओहि दिन किया ने मुँह से कंडब, अपने अपने में रहबै, अपने अपने में निमहबै तऽ अखनी नहि निमहै छ। ठीके तऽ कहै छौ। अनका अपना खेत जोति के लिए आराम से सुतल छी, दुनू प्राणी फतका करै छी आ बरद अपन फ्री से चरै छै। वएह तऽ अकर गाय माल चरतै तऽ दूध दोहतै तऽ हमरे देतै, आबि कऽ घर पर चाय बनबै लए दूध देतै एक ठोप। आइयो अपना एहिठिना दूध कतऽ से देतै? भैंस तऽ बियालो नहि छै। आ ई 2 गो बरद नहि छै से लए जिया गे, भोरके लगै छै 2 डिब्बा के लए जिया, 2 या 2 4 डिब्बा भरि चरऽ दे भरि दिन आ औझका साँझके दूध आ भोरका दूध तोही खइहे। यौ, अहूँ तऽ पागले छियै। ओ तऽ पागल छै, अहूँ पागल भऽ हे, पागल हेतौ तोहर खानदान। बरद दूध नहि दै छौ तऽ भैंस नहि दै छौ दूध? भैंस के दूध लेबौ चढ़तौ तऽ। भैंस आ बरद के दूध कथी दूध एहिना लगै छै? दूध वाला बात भए रहल छै। आबो हाँक ने रे बरद रे। हमरा ओसे के माल हाक, जाओ ने बरद लए के जा। ए, चरऽ ने दै कनि। कथी ले चरऽ देबै हँ? हमर खाद, हमर बाप खाद मारि मारि के घास नहि गोबर मानतो केने है छै। गई जो तऽ हाँक दे दे, हाँक दे दे। मारि तोरा देबौ, लेकिन बात सनकुट के मतलब उठा नहि देबै माल बुझै के। दू सटका धा तो कभी धा देलकै। सनकुट उठा देबै बरद के, हम कहि देलियै। तऽ हे, धान में धान झालि मृदंग सब चीज तऽ चलि गेल छै, ई 2टा गाछ रोपने छी, 2टा बाँस। अपना तऽ ओहो नहि छौ जो ने कलर अपने बाप मे चराबिह, तोरे 2 बीघा छौ तऽ जाइ छौ लोग। अखनियो जते हम जोतै छियै ने, जते हमर चास आ बाप से हाँ, हाँ। तते सपनैते रहि हाँ, गेल। ओहो लोगे के हरबाही कर के पेट पालै छौ। 3 बीघा हर जोतै छियै अखनियो हर बरद लऽ कऽ। तैं हरबा नहि रहै छौ कि नहि देखै छी? कते तेहन बेटी मुँह बजै कान छै छौ। एहन मुँह कान बने होते कतौ बियाह बेटी के? अरे बियाह हेतै नहि हेतै तू नहि सोच, ओ तऽ फिकिर कर ने घरेमे- जान अपन अपना वाला घरेमे राखल रहब। अपना अपना मे तोहर राखल। धन संपत्ति सबटा खा गेलो हमर। हाँ का, हाँ का, चुपचाप होते बुझै छियै। उनका चोरी ऊपर से सीना जोड़ी, हाँ का, जल्दी हाँ का, निकालो। बाप रे, कहिए तू कोन डकैती कए देलियै घरमे? निकालो ना खाली, निकालो। डकैती कए देलियै? हाँ, डकैती कर देलियै, निकालो जल्दी। लोग हम बोलियो मारि दो, बोलै छै से एकरा आत्मा कहि देलियै, निकालो ना। लाट लगा के बोलियो बजी। शासन कऽ के दैत रहै छै जे अपने मे निभै जेबै, अपना मे तऽ निभै लए नहि सकै छै। नहि कहो, संपत्ति सबटा खेने जाइ छै। हाँ के ना, के मुँह ताकै छै टुकुर टुकुर रो? ठीके तऽ कहै छौ, एते टाइम भए गेलै से तू हाँकै नहि छी। ए, जाइते रहबै एकरा पर पेशाब नहि करबै? तऽ तखन से की जाइ करैत छी, रही? आइ तखन से की करैत रही? राना बरद पेशाब करै छै बरद सब। बरद पेशाब करै छ? हँ। ताहि दुआरे तू घास चरबै दुआरे करै छी। हेरो भेलो पेशाब, आबो निकाल ने बरद। कोन मनुष्य छी तू, पेशाब मनुष्य पोटा नहि नहि सुन करऽ देबही? ई घास जते बढ़ा के राखने छी तऽ कमती मे है विचार तेरी कर ने। तोरो के कमती तऽ की ने की की कमती नहि मे विचार कर ने। आब यह बिरारो टा के एक अदवा क्या देले। नहि जेबो कहै लए, ट्रैक्टर अपने चल जोतै अपने में छै। चलिए, चल चल। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।